आइ हम बनबै छी आलूके पापड़। तऽ आलूके पापड़ हम बनबै छी तऽ ई आलूके हम सभटाके एहिमे धो देलियै। आधा किलो आलू छै, कमेके बनबै छियै। तऽ ई आलूके हम धो दै छियै बढ़िआँसँ। आब कूकरमे पानि दऽ दै छियै। आब एहिके उबालि दै छियै। आब गैसपर एहिके 2 सीटी लगा देलियै। आलू सिद्ध भऽ गेलै, हम निकालि देलियै। आब एहिके बढ़िआँसँ छील दै छियै आलूके। आ ई आलू हल्का हल्का गरमे छै एखन, तऽ हम सभटाके छील दै छियै बढ़िआँसँ। ई सभटा आलूके छील देलियै। आब एहि आलूके एहिमे घसि लेब बढ़िआँसँ। एहिमे घसबै तऽ की हैत, खूब बढ़िआँसँ एहिमे घसा जायत एहिमे। तहन की हैत, ओ कनिको आलू गिलठी नहि बनत, टाइट नहि रहत, बढ़िआँसँ घसा जायत। आराम आरामसँ घसि लेब। घसऽमे दिक्कत तऽ होइते छै, लेकिन तैयो आरामसँ घसि लेब। हाथ बचा कऽ घसब, किया दिक्कत होइ छै घसऽमे। अभी आलूमे दऽ देलियै हम जीर, ई भऽ गेल नून, हींग, ई अछि मिरचाइ, हम पीसने छियै, मोटे मोटे टुकड़ा छै, से दऽ देलियै। लाल मिर्ची अछि। आब एहिके बढ़िआँसँ मिला देबै। आब एहिके मिलबैत रहबै, खूब मिला देबै एहिके खूब बढ़िआँसँ। एहिके एते मिलेबै जेकि एकदम ई हल्का हल्का भऽ जायत ई आलू। आब एहिके हम पापड़ बनबै छी। हाथमे तेल लगा लेब आ ई छोट छोट गोल गोल बना लेब। आ एहि चद्दरि पर ने पन्नी धऽ देबै। ई चद्दरि पर पन्नी बिछा कऽ तखन एहिमे देबै आ एहिके फेर पन्निएसँ दबबै। अहिना सभटाके गोल गोल बना लेब आ अहिना दऽ दऽ देबै एहिपर। अभी दोसर पन्नीसँ एहिपर दबेबै दऽ कऽ। पन्नीसँ झाँपि देलियै। एहिके प्लेटसँ या चकलासँ, जाहिसँ हुए, एहिके बढ़िआँसँ दबा देबै। देखियौ, पापड़ साइजके बनि गेल। ई जतेक पातर रहत, ओतेक जल्दी सुखायत। अहिना बना लेब आ देखियौ, आरामसँ पन्नीके ओदारबै। आब देखियौ, पूरा पापड़ बना देलियै। ई खूब बढ़िआँसँ बनि गेलै। आब एहिके सुखाय लए छोड़ि दै छियै। आब एकरा भरि दिन सूखऽ देबै पंखाके हवामे, बिना धूपके सूखि जायत। आब ई देखियौ, एकरा छोड़ि देलियै भरि दिन। आब उनटबै छियै। ई सभटाके अहिना कऽ उनटा लेब, एहिके सुखा देबै। ई सुखा गेल बढ़िआँसँ। ई 3 दिन लागल है सुखायमे। आब खूब बढ़िआँसँ सूखि गेल अछि। आब देखियौ, देखतो कते बढ़िआँ लगै छै। आब एहिके हम राखै छियै। आब ई पापड़के हम छानै छी। लोहियामे तेल अछि, सरिसो तेल छै ई। एहि तेलके ज्यादा गरम होबऽ देबै। आब ई तेल गरम भऽ गेल अछि। आब एहिमे हम एहिके छानै छियै। अहिना एहिके छानि लेब बढ़िआँसँ। आ ई छानऽमे पापड़ लालो भऽ जायत तऽ कोनो बात नहि, ई हल्का लाल होइते छै, तऽ एहि लए कोनो दिक्कत नहि छै। ई वीडियोके लाइक कऽ देबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै। धन्यवाद।